आइ हम आबि गेल छी अहाँके चामुण्डा स्थान पचही। ई पाछाँमे देख रहल छियै ओ मेन गेट छियै चामुण्डा स्थानके। एहिसँ हमसब एंट्री करब। चलू अन्दर जाके देखाबै छी अहाँके भी चामुण्डा मैयाके पूरा दरबार घुमा दै छी। एकर वीडियो तऽ एक बेर हम बनेनियो छै, लेकिन चलू आइ कनि बढ़िआँसँ बनाबै छी तऽ देखाबै छी अहाँके चामुण्डा स्थान पूरा। ई रास्ता अहाँके आबै छै चामुण्डा स्थानके तरफ। देखियौ कते जंगल झाड़वला रास्ता छै। आ एतयसँ कनि पाछाँ मुड़बै ई भऽ गेलै मैयाके मेन गेट। चामुण्डा स्थानके ई मेन गेट छियै। एकटा तऽ गेट हमरा एहिसँ पहिले भेटल रहए, ई दोसर गेट छियै। एहि गेटसँ हमसब एंट्री करबै। ई एंट्री करैवला ई रास्ता छियै। एहि अन्दरसँ अन्दर हम आबि गेलियै मैयाके दरबार। कतेक शान्त जगह छै ई चामुण्डा मैयाके दरबार, ई देख सकै छी। देखियौ मन्दिर पहिले तऽ हम चलू पएर हाथ पहिले धोइ छी, तकर बाद मन्दिर अहाँके जे छै से देखायब। ई मन्दिर छै चामुण्डा स्थानके। ई मन्दिर छै मेन मन्दिर। अखन पंडीजी सब तऽ हेथिन जरूर, अन्दरमे छथिन। तऽ आउ एतऽसँ पहिले पएर हाथ धोइके अन्दर चलै छी। ई मैयाके मन्दिर छै। देखियौ ई पहिले तऽ एहन मन्दिर नहि रहै, कहीं 4-5 साल पहिले ई बनलै यऽ। कतेक भव्य बनल छै मन्दिर से देखियौ। ई चारू साइड बहुत हैवी कैंपस छै ई मन्दिरके, बहुत बड़ा कैंपसमे फैलल छै। देखियौ ई चारू साइड का सीन छै। पेड़ सब छै जकरा रंगि ढोरि के बहुत सुन्दर से बनायल गेल छै। इम्हर देखियौ एतऽ एकटा हवन कुंड छै। ई बगलमे पूरा जे छै से अथी सब बनल छै। आदमी सबके ई महादेवके मन्दिर छै। एहिठाम महादेव पूजा सेहो होइ छै, बहुत धूमधामसँ होइ छै महादेव पूजा हर साल। ई महादेव बाबाके चलू पहिले दर्शन कऽ लिअ। ई महादेव मन्दिर छियै, अन्दरमे बाबा छथि। देखियौ इएह मन्दिरके अन्दरमे दूटा प्रतिमा आओर छै, मैयाके छनि, त्रिशूल गड़ल छै। एहि जगहपर जे छै से आओर एकटा प्रतिमा सब छै बाबाके। जय बाबा। ओहिसँ हम बाहर निकलि रहल छी। चलू ई मैयाके सीढ़ी छै, सीढ़ीसँ हम अन्दर जायब। ई मैयाके दरबार छै। देखियौ ई आब आबि गेलहुँ मैयाके दरबारमे। अन्दरके सीन छै। अन्दरके सीन अहाँके बहुत कम देखै लए भेटल हैत। चलू आइ देखाबै छी अहाँके। देखियौ ई एहिठमा एकटा दान पात्र छै। ई अन्दर मन्दिरके सीन छै। एहि सब जगह फूल तूल चढ़ायल छै। एहि सबमे बाबा रहै छथि एहि अन्दरमे। ई धर्मशाला छै, धर्मशालामे बाबा रहै छथिन। मन्दिरके अन्दरके डिजाइनिंग सब देखियौ कतेक अच्छा कयल गेल छै। जय माँ चामुण्डा। पूरा कैंपस छै मैया मंदिर। कतेक शांत वातावरण छै, होइ छै एते रहियै। केहन सुन्दर आ शांत वातावरण छै। देखियौ एहि बगलमे कल गड़ल छै। एहिठमा अहाँ जे छै पैर हाथ धोइ कऽ अन्दर जा सकै छी। ई सब पूरा मैयाके मंदिरके कैंपसके सीन छै। मैया एकदम आराम से छै। एहि जगह पर देखियौ ई सब ई जे मंदिर बनल रहै ओहिमे जे दाता सब डोनेट केने छथिन, ई तिनकर सबके नामके लिस्ट छै पूरा एहिमे। श्री श्री 108 माँ चामुण्डा मंदिर निर्माण हेतु दाता द्वारा प्राप्त सहयोग राशि के विवरण। ई पूरा से सब विवरण कयल छै। ओ मेन गेट छियै, ओहि जगह से एंट्री होइ छै। एहि जगह पर देखियौ किछु बच्चा सब खेलाइके लेल सेहो। एहि जगह पर देखियौ गाम ग्रामके किछु बच्चा सब सेहो खेलाइ लए आयल छै। आ ई देखियौ पूरा मंदिर छै। साइडमे मंदिर छै, 2 मंजिल सेहो बनि रहल छै। बहुत जल्दी कम्प्लीट भऽ जेतै बनि कऽ। ई बाबाके मंदिर छै ने, एहिठमा एगो बड़का घंटी टाँगल छै। महादेव पूजामे हमसब एतऽ अबै छी हर साल। देखियौ मैयाके दरबार केहन लगै छै। एहिठमा अहाँके जे छै से सेहो घोड़ा तोड़ाके अथी राखल छै। ई पेड़के नीचाँमे तऽ पूजा पाठ होइ छै। ई सब पेड़के, ई तीनू पेड़के पूजा होइ छै। देख सकै छियै तीनू पेड़के पूजा होइ छै। बड़के, पीपरके आओर ई अथीके गाछ छियै, अशोकके। ई तीनू पेड़ छै, तीनू पेड़के पीपर होइ छै अन्दरमे। ई मैया अथी बस ततेक शान्त छै ने मैयाके, मोन होइ छै एतै कनी काल रही, लेकिन चूँकि समयके किछु छै व्यवस्था छै, ताहि दुआरे जे छै से हम जा रहल छी ई कैंपससँ, मैयाके दरबारसँ। देखियौ चारू साइडके सीन हम एकबेर देखा दै छी। कतेक शान्त जगह छै, लगै छै जेना केओ कतहु नहि छै, एकदम पूरा जे छै से माहौल शांत। मैया के दरबार छै। अखने दर्शन क के एलहुं हन।